चूड़ा चीनी अचार यौ हमरा बड़ नीक लागैया। हमरा ससुरके तीन तीन गो बेटा, एगो पंटकिया एगो 10 टकिया। कहियो हम अपना नैहरामे ई सब नहि केने छलियै। बियाहके हमरा 4 दिन 5 दिन ही भेल, एते एते घास मारबै आंसू के मरा देलियै। बाप रे, हेरा जेतै तऽ बुढ़वा भैया मारबो करत हमरा। देखियौ, नैहरामे छलियै तऽ पलङ्गे पर बैसल खाइ छलियै, सुतै छलियै, पलङ्गे पर सब किछु भेटै छलै। ओतबे नहि, भरि गाँव बौआइ छलियै। ई गौना होके नहि अछि आ देखियौ सब काज हमरा करऽ पड़ैए। बाप रे बाप, कहियो नहि घास भूसा हम अपना नैहरामे कयली आ सोचले नहि रहियै। हमर सखी सहेली सब बियाह भऽ के गेलै तऽ कहै जे गेलियै तऽ हम रानी बनके रही, जहिया मन होइ तहिया भनसा भात करी, नहि तऽ कहियो करबो नहि करी, खाली खाइ आ सुतल रही। आ हमर नसीब, ललियाके नसीब देखियौ, बियाह भेलै आ 4 दिन नहि भेलैए गौनाके आ घास गढ़ऽ चलि एलियै। सास ससुर जे नहि करबाबै से सास ससुर हमर, कोनो बात नहि छै, करऽ पड़ै छै। कहियो कहने रहितियै तऽ ने हमरा बुझल रहितियै केना होइ छै केना नहि होइ छै। हमरा से किछो नहि होइ छै। आइ कहलकै घास गरला, काल्हि कहलकै घास गरला, आब तऽ सब दिन बुढ़वा बुढ़िया कहतै हमरा घास गरला। एगो 2 टकिया कमा लियो हमरा बड़। हाँ हाँ हाँ, ई नया हवेली कनिया देखियो, बाप रे बाप। जजमान क्या छी? जजमान साइकिल बजै छी। एम्हर हम पंडित जी। ए पंडित जी, गोर लगै। आनंद रहियो, आनंद रहियो। ई अहाँ ई अभी अहाँ के समय यऽ घर में नीक से खैती पीती, बिस्तर पकड़ कर रहती जजमान, लेकिन ई की कर रहल छी अपने? की कहै छी पंडित जी, लोक कहै छै नैहरा में बेटी ससुरा में पुतोह बन के गेना के फूल जकाँ रहै छै, आ हमरा देखै छियै धथुर जकाँ सिकुड़ गेल छी। बात अहाँ तऽ ठीक कह रहल छी। अहाँ ओ रामचंद्रा के बीबी लागै छी ना? हाँ जी, अहाँ के पंडिताई, अहाँ के देखियौ, धिया पुता। अरे हम तऽ जे सब हमरा चिन्ह गेली अहाँ। केना ना चिन्हबै? अरे घर में के लबकी कनिया अतै, जिनका बौआ होतै, सब में न हम प्रवेश कऽ जाइ छै। छठियार हो, विवाह हो, तऽ मुंडन हमरा हो। मालूम है हाँ कि जन्मदिन से लेके मरण दिन तक, छठियार सब से कराबै लेके छियै। कटिहार तक अहाँ रहै छी पंडित जी कहियौ। आ सब हमर। ई दशा देख रहल छी हम, हमरा करेजा फाट रहल यऽ जजमान। पंडित जी, महीना में रहिए ना तऽ पलंगे पर बैस के खूब खाइए दाल भात। हाँ। आ वही में हाथ धो लिए, भौजाई के चार एर दिए। से आ देखियौ भर गाँव कोन एहन घर छै जाहि घर में हम झगड़ा नहीं लगेले होय। बाप रे बाप, ओ जे अहाँ के आ तकरा ई हाल सासुर में जे घास गढ़ैली। सही बात कह रहल छी। अरे मरबा पर अहाँ के देखलो रह ई सुगा सन ठोर के, अभी देखियो की हाल यऽ। अखन देखियौ, अखन भऽ गेल छै लटगेना के सूखल फूल जकाँ। फूल जकाँ। अहाँ देखने छी हमरा कि हम कते देह दशा के बियाह तऽ हमरा साँय के अहीं ने करबेने छियै। हम नदी में ऑटो वाला बस में चढ़िए तऽ लोग ठेल के घुसबै हमरा। अखन देखियौ छुछुन्नर जकाँ सूख के भऽ गेल। ओ बिदागरी कला में हम जजमान अहाँ के देखले छलौ। की कहू पंडित जी, एते मोट रही जे स्कॉर्पियो में नहीं घुसली, अहाँ के तो सब बुझले है। सब मालूम है हमरा। तऽ जीप के पाछू में बैस के सही तऽ अइली बात। ससुरार, ठीके। आ से ससुरार में हम गेना के फूल की संझा फूल भऽ गेल छी। ई काज सब अहाँ के नीक नहीं लाग रहल यऽ, बुझलियै जजमान? की करू पंडित जी, कहू नहीं। हम की कहब, अहाँ के देख कऽ तऽ हमरा हुरुक हुरुक के करेजा फाट रहल यऽ। अहाँ के? हमरा। पंडित जी, अहाँ के करेजा हमरा देखला से? हाँ। की कहू, कहै छी अन्हरा के सुतले की अधरा के तपले की। तपले की तब। पंडित जी, लेकिन लोग अहाँ नीके लगै छी। अरे हम केहन केहन के दुख के ठीक कैलो हन। हाँ। हाँ, करम हुए, श्राद्ध हुए, पिंडन हुए, हाँ। विवाह हुए, सब एक अहाँ कनिया छिलब की तऽ अहाँके किया ना हम ठीक करब, कहू? हमरा ठीक कऽ देबै? केना ना ठीक कर देब? केना ठीक हेतै कहू ने? ई हमरा ई गोबर पथनाइ नहि छूटै छै, घास गरनाइ नहि छूटै छै। बुढ़िया 1 बजे रात तक ले तेल सुरूर बबै छै, धोछी बोहक पोती। शुरू काज सब अहाँ जजमान। आ ओतने नहि, बुढ़बा रात में गरम पानी लाल चाय मंगैत रहै छै, बोहे के पोता। रामचंद्र के बाबू बड़ कठुआल। बहिरा। बुढ़वा बड़ बहिरा। कठुआल। रे, ओकरा कान बोहक पोता के रहती तो देखता। तऽ बही रे, शुक्र करू। पंडित जी, हाँ। बाप रे बाप, हम बीच में कहू 10 रुपया मांगेला हाँ। तऽ 2 रुपया दे देबे, तेहन उ बहिरा बुढ़वा। की कहू पंडित जी, जेकर स्याह नीक रहै छै ओकर बह पति बौगिए रहै छै से फरार भऽ जाइ छै, आ जेकर बह नीक रहै छै तेकर स्याह फरार भऽ जाइ छै, बोहक पोता। की सही बात करबै? कहै छी। ई अवस्था में कोई हमरा पंडित जी, ई नहि बुझली जे अहाँ तऽ सबके डोर बन्है छियै, बंधन में बन्है छियै सबके। अहाँके पंडिताइन कोन एहन डोर में बान्हल रहै जे धोछी उड़ैर गेलै? पता न कोन विध में दिक्कत भेलै जजमान, जे 6 महीना के बाद फरार हमरा भऽ गेल। बुझाइया स्नेह नहि खियेले रहै अहाँके पंडिताइन के अहाँके। सुनू ने। हाँ। अहाँके बड़का बुझलियै जे पुण्य मिलत जे ई अवस्था में व्यवस्था करब हमरा तऽ। कथी व्यवस्था कऽ दियौ? हम तऽ अपने जिंदगी से जान छी। अरे, जिंदगी के झंड छोड़ू। हाँ। अरे, सुख में रहब अहाँ। के ना? केना? अरे, सुबह दही चूड़ा देब, ओहि पर से मालदह आम देब। हमरा? रात में गरम गरम 1 लीटर हम हैं जे गाय के दूध देब। पारा सन के फेर अहाँ फुफुआ के भऽ जायब आ दुनू प्राणी बिस्तर पर उठकम पजरा सेहो खेलब। अहाँके कह के मतलब पंडित जी जे मनसा के छोड़ के हम अहाँ संगे चल जाब? पंडित दाइन तऽ छिते नहि छै। हाँ। चल चल। चलबै। लेकिन सुख से रखब ने, एहिना घास नहीं करबै। एकदम। अरे, रामचंद्रा के छोड़ू, हम छी हम। अहाँके नाम की भेल? हाँ? अहाँके नाम? अरे, हमर नाम है भोकन दास। भोकन, भोकन दास पंडित जी। हाँ। बाप रे, आइ एहि नाम पूछ लेली कि बिहान से तऽ हमर स्याह भऽ जायत तऽ नाम नहि लऽ सकै छी ने। नहीं नहीं। चलू। जजमान, हमहूँ आबै छलहुँ खेते देखेला। ओह। ई घास घुसा एते एते जन हमरा खेत में। अरे, 5 बीघा के मालिक हम अपने छी। 5 बीघा? दक्षिणा ले ले के पैसा ओरिया ओरिया के जमीन जत्था खरीदलहुँ। चलू पंडित जी, ना तऽ लेट होते ना तऽ हमर आब स्याह हम ना खेत तऽ- नहीं देखब, एहिठाम से बैक हो जाइ छी। चलू। चलू जजमान। चलू। अरे बाप रे। पैदले चलबै? ए, साइकिल अपन रखले छियै ना, उतना घुमबै छी हम। आबू, पीछे अहाँ बैठ जाउ। हाँ। आगे हम बैठ जाइ छी। बैठ जाउ पंडित जी। हाँ, बैठ जाउ। हाँ, चलू। ठीक से बैठब, गिरब हाँ, ना। हाँ, बैठ गेली, चलू। अरे हे हे। चलू ना। कहाँ घिचाइए? ठेलै छी, रुकू। ठेलू। रुकू पंडित जी। हाँ। यो, रुकू रुकू, वीडियो देख के कतऽ चलल जाइ छी आ वो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है तऽ अखने झट सन आरएमपी मैथिली कॉमेडी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। और हाँ, कमेंट करना नहीं भूलू भाई और बेल आइकन के भी दबा देवा। नमस्कार। हाँ।